कुश्ती करके दिखा पहलवान जी। हेलो, ई पूजा समिति के संपूर्ण स्वयंसेवक साथी सबके अनुरोध करब, अहाँ सब चारों तरफ महिला सजल वृंद सबके बैसा देल जाओ और शांति बनबै में अहाँ सबके अग्रिम भूमिका रहै छै। ताहि खातिर सब साथी सबके बैठा के सहयोग कए दै के लेल ई मूल आयोजक समिति हार्दिक हार्दिक अनुरोध करैए। ओ भूला भैया, ओ ओ एक जगह खड़ा कर दिल रहे थे, कौन चले रहे? दर्शक सबसे अनुरोध करब, अहाँ सबके शांति। बीच में आ जाओ पहलवान जी, बीच में आ जाओ, बीच में आ जाओ, बीच में अहाँ आ जाओ। सबके साथ अनुरोध करब, स्वयं सेवक साथी सबके परिचालन करके करे में सहयोग कऽ दै के लेल सेहो अनुरोध करै छी। प्रहलाद यादव जी। चारों तरफ से लाइव चल रहा है। बाबा दूर हो गया, हो गया, हो गया, हो गया। देखिए धाक मार के हरियाणा के पंजाब ने अभी अभी तुरंत चित किया 2 मिनट में। तो बहुत बहुत धन्यवाद, अच्छे पहलवान है ये हरियाणा के।